ये हमर माल है। है हमर ये हमर माल है। बाप रे बाप, अच्छा, हम ककरो माल नहीं छियै। केकरो माल छियै? हम ककरो माल नहीं छियै दुनू में से। एना क्या बजै छी? साड़ी जे देख के आयल छियै से हमरा आँख से नहीं हटैए। जाइ छी कभी पाइ दिया हम साड़ी पछियार वाला लइए की। टाइम लगा देलकै, कतऽ रहि गेलै? अभी तक नहि एलै हन। ओकरासँ भेँट करै लए केना केना कऽ के हम चोरी छुपके आबै छियै कनि मिलै लए, सबसँ झूठ बोलिके आबै छियै। आ ई जे है हमेशा सटल रहै रहै। अरे बाप रे, डेरा गेली हम। कखन से ठाढ़ तेना छियै? नहि पीछे कते देर से अहाँ इंतजार करबैत रहै छी खाली। रे, इंतजार अगर करबो केलिए तऽ हमरे लेल केलिए ना, ककरो और लेल तऽ केलिए नहीं यार। अरे अहें लेल केली। हाँ। कहलिए कि कहू ने। जे घरे से आबऽ में कनी लेट हो जाइ छै, एहि लेल अहाँ तामस नहि। अरे तामस केला करबै, बस कहीं किया देर के किया लिए। जान छै, घर के काजो करऽ पड़ै छै आ लोक के, लोक के देखते हुए आबऽ पड़ै छै ने कि रास्ता में कोनो टोक नहि देबै। हाँ, की? से बात तऽ है। हाँ, ताहि बाप रे, की दुआरे बात, घामे पसीना नहायल छी आँय? झटकैत जे एलियै ने से रास्ता में घामे पसीने अरे भऽ गेल। धूप में ज्यादा नहि निकलल करू, तबियत खराब भऽ जेतै। ताहि दुआरे अहाँके कहैत रहै छी कि राति के भेंट करू, तऽ नहि, हम राति के नहि करब, दिने के भेंट करब। आ धूप में चलू आबै छी। वाला गाना सुनैयौ तऽ। कथी? धूप में निकला न करो रूप के रानी। अहाँ बड़ नीक सुनबै छियै। धूप में निकला न करो रूप की रानी, रूप की रानी, कहीं गोरा रंग काला न पड़ जाए। धूप में निकला न करो रूप की रानी, रूप की रानी, तेरा गोरा रंग काला न पड़ जाए। देखियौ, अहाँ तऽ गबिते गबिते सब किछु कहि दै छियै की। तऽ? कहलियै कि काल्हि हाट गेल रहियै ने तऽ एकटा साड़ी देखलियै, बेसी के नहि छै लेकिन हमरा बड़ा पसन्द आयल। अरे कोई बात नहीं, पसंद आयल तऽ अहाँ खरीद लेब। पाइ नहि छै। बस। हँ। अरे पाइ के कथी चिंता करै छी? हँ आँय? ने। पाइ के टेंशन लैत रहै छी। अरे कमाइ छै केकरा लए? आँय? हँ, बेसी के नहि छै, 5000 के साड़ी। लिअ ने, 5000 नहि, अहाँ 10,000 लिअ। 10,000 छै? हँ। तब तऽ दूटा लऽ लेबै की। दूटा नहि, अहाँ चारिटा लेब। जे जे मन करैके रहत से से लेब। ठीक छै। बुझलियै? हँ। अरे अहाँ हमर छियै, हम अहाँके छी की। ई तऽ छै। तऽ फेर दोसर तेसर की करतै? कहलियै की जे काल्हिखन ने अहाँसँ पहिने हम एतऽ रहब की। अरे अहाँ से पहिने हम एतऽ रहब, बुझलियै? हाँ। आ दुनू आदमी खुलि के प्यार मोहब्बत करब की। शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी, आग लगी है प्यास जगी है, आग लगी है प्यास जगी है, बरसा है पानी, शुरू हो रही है प्रेम कहानी। की जाइ छी कोनो देख। अहाँ अबै छी आ खाली झटपटायल रहै छी एकदम, जायब जायब जायब। डर होइत रहै कि कोनो देख नहि लेबै। अरे डराय के कोन बात है, प्यार करै छै प्यार की। हँ, ओ तऽ ठीके छै। आ नहि तऽ अहाँके घरवला एतऽ हैये नहि है, फेर घर जाय लए कथी जल्दी जल्दी कहैत रहै छी? हमर सास दियादनी छै ने, से खोजैत रहै छै केम्हर गेलै, केम्हर गेलै। मन तऽ करे है कि अहाँके सास दियादनी के की कहू, कुत्ता से कटवा देती दुनू आदमी के। ठीक छै, काल्हिखन चलब की। समय पर। ठीक। की बाय। ओकरा लेल तऽ जरूर किछु ने किछु लऽ कऽ जेबे करबै। सुनत ना, सुनत ना काका, देखियौ, अरे भाग के लगेलखिन डरे, जेना बुझल डरे भागि जाइ छै। कथी लए तोरा से हम डरब? हैं? डर लागै छियै, केना बजै छथिन बाबा। एकटा बात कहियौ। दूटा बात कहू तऽ एगो बात केला कहू से कहू। कतौ लोक जतरा बना कऽ जाइ छै तऽ पाछा से नहि टोकऽ के चाही। देखथुन, ई गुनगुनाइत जाइ छलखिन, गुनगुनाइत जाइ बुझलखिन? छलखिन। हम कहलियै काका मगनमे जाइ छथिन तऽ कनि टोके, कनि काजो छै। अच्छा, जल्दी कहो ने, की काज छौ? हमरा अपने बड़का जरूरी काज अछि। एते धरफड़ायल छथिन आँय। कहलियै ने जे हिनकर तऽ पहिलको पैसा छनि आँय। आ की कहै छै, 2000 रुपैआ हमरा आरो दौथ, बुझलखिन? 10,000 छनि आ 2000 देथिन तऽ की कहै छै, 12,000 भऽ जेतनि आ एक महीनामे सूदि मूरि जोड़ि कऽ सभटा पैसा दऽ देब, चक्कू बुझलखिन? छ? चक्कू बगल में छ? रखने छ? देखियौ, चक्कू हैं? रख की तऽ करबै? हमर चमड़ी छिल ने एना कऽ। देखियौ, चमड़ी छिल। देखियौ, चमड़ी कैला छिलबे ना कैला बोए छथिन काका, से कहत ने पहिले। हे, तोरा लाज शरम नहि होइ छौ? हाय। कैला हमरा लाज हेतै? हम प्लास्टिक के अथी पर की कहै छै, लार वाला पर लार वाला छियै पर आ कि पुआर प्लास्टिक वाला पर सुतल करैया। छियै, से कहत पहिले। एकटा आँय? नेने छै से देहमे जे छै से आगि लागल छनि। केहन खल्लर बात घुसि छै गेल कि छै। आगि लागल छै खल्लर घुसा की आगि लागत खल्लर घुसा मतलब हिनके हे आगि लगतनि, अपना खल्लर आपके एही में बना लेने पैसा- छा कि काल्हि ओकरा से 2000 के ओकरा से 1000 ओकरा से 5000 मांगि के अहिना जीवन गुजारा करबै। देखथुन 2000 4000 5000 नहि मांगै छियै आरो ककरो नहि धार नहि छियै हिनके देने छियनि कहियो देलियै ने किया तऽ दाता जे रहै छै बिसरि जाइ छै लेकिन खाता नहि बिसरै छै बुझलखिन हम खाता खेने नहि छियनि तऽ बिसरै, हमरा खेने याद अछि छियनि। बुझलखिन नहि आ केहन बात ई खेनाइ, कहै छै से खेनाइ। कहत ने पहिले पैसा दै लए मांगलियनि तऽ एना बात केला बजै छै तकर लाज नहि शरम सबटा उकटि पुकटि कऽ हाथमे कऽ धऽ देलक से कहत ने आइ पहिले जै एके काज से हम समय जा नहि रहल छी गेलै जतरा सबके। हमरा खराब बुझलखिन? भेला ना हाँ तऽ दरवाजा पर बैस कऽ पाइ वसूल कऽ जबाब के बुझला ना अभी नहि दू देलहुँ, हजार किछु दऽ दिअ, करथिन दू तऽ, हजार दऽ दिअ, बुझलखिन? पड़ै छै 2000 एतेक के लेलियै से देबे नहि केलियै हिनकर पैसा लऽ कऽ दऽ दै छियै ई नियत बुझलखिन? रहता एना ना बजै छथिन, तऽ आँय? नून पर रोटी अथी रोटी पर नून नहि जुटता हमरा नहि चढ़त कि हिनका नहि चढ़तन तेहन लोल जुलुम भेलै हन पियोगे की और आ, सुनू, माजा सुनू, यौ की कहीं बड़ी मगन में जाइ छी की बात छै से कहू पहिले। नहि कोनो बात नहि, कहू ने कोनो बात, हमरा से कोनो काज। काज बहुत हेबे करे बुझलियै। अरे एक तऽ कहै छी घंटी बुढ़वा के दिमाग खराब कऽ देलक। की भेलै? बुझलियै? की कहलक घंटी बुढ़वा? गारि उरि पढ़लक हन? गारि पढ़ै तऽ आरो नीक छलै हन बुझलियै। पाइ बौआ छै आ मांगलियै ताहि खातिर की कहै छै 1 लाख बात कहलक। बुझियौ। आ दोसर आ सुनू ने कहै छी, कहै छियै कहू से पहिले कहू ई अपना गामके बगलमे जे एगो सरहपारी गाम नहि छै? हाँ, हाँ। एहिमे एगो छौड़ा जे छै से भोजाइ से फसल छै। भोजाइ से बुझलियै? फसल है? हाँ। बुझियौ। अहाँके पता नहि है ई सब, अहाँ कथी करै छियै अब गाममे? हमरा की पता, अपना हाँ? गाँव घर के हाल समाचार पता ही नहीं रहे तऽ बड़ पड़ोस गाँव में की भऽ रहल हमरा की पता। देखियौ पता रहै छै ककरो नहि, लोक एते पर नहि रहै छै। हमसब छौड़ा अपना दिन कुमार दुनिया बार मे है छी। कि शादी भेल है? छौड़ा कुमारे बार छै बुझलियै। छौड़ा के नाम की छै केने गेलै नहि जानै ओकर भाई छियै। कतऽ रहै है जे? भाई बुझाइया कहै जाइ छलै बाहर रहै छै, आब कतऽ रहै छै नहि रहै छै नहि कहब हम। आब तऽ आम बात भऽ गेलै ने बुझलियै, देवर भाभी में प्यार मोहब्बत एगो बुझलियै। चीज बुझलियौ, अपना गाम में एहि सबसँ चैन छी, अपना गाम में ई सब नहि होइ छै। लेकिन बुझलियै? अहाँके केना पता चलि जाय दोसर गाँव में की होइ है नहि होइ है? यौ हमरा पता केना चलतै? हम अहाँ गेल खबरी छलियै। लाल छियै की खबर हम लैत रहै छियै खबरी सब? लाल नहि छियै, केहन तऽ फेर? बात अहाँ हमरा कहै छी? खबरिये लाल के पता नहि चलै छै, ई भरि गाम लोक के सबके पता चलै छै हँ। बुझलियै। जते अहाँ अहाँके- हँसितो छी आ बजितो छी, अहाँ हमरा पर मारि मारि कऽ बजै छी से हम बुझै छी सबटा। चुतिया जे हमरा चुतिया बनाबै छियै से हम नहि बनै देखियौ छियै। हम कैला बनायब? सुनू ने, हमरा दूरा पर बहुते रंग के लोक आबै छै बुझलियै। तऽ हमरा ससुर सब बतियाइ छलै तऽ ओहिमे सब बाजलै हन, एहि पर अच्छा हम चलू, सुनली हन, दोसर बुझलियै? गाँव में ना भेलै हन, आँय? अपना गाँव में तऽ ई सब बात ना, नहि अपना ने गाँव तऽ ई सबसँ चैन हँ, भने चल। नीक बात छै बुझलियै। बुढ़वा कतऽ रहि गेलै से नहि जान। बाप रे, ओकरा बुझाइ छै जेनाकि हम एकरा माथ पर बैसेने रहियै तेना क्रीम पाउडर होतै लगबैत बुढ़ारीमे। कखन से खाट छियै तऽ अखन तक नहि। बक कतऽ रहि जाइ छी अहाँ? कतऽ रहि जाइ छी? कतऽ रहब? अहीँके व्यवस्था करऽमे हमरा समय लागि जाइए। हमर व्यवस्था की? अहाँके व्यवस्था नहि, बहुत चीज व्यवस्था करऽ पड़ैए ने। कहबै तऽ ने बुझबै। एकटा बात बुझै छै सबसँ हाँ। पहिने तऽ ई बात हमरा जे छै से कनि कनि भनक किछु किछुके लागल हँ। कथीके भनक? लोक सब हमरा पर नजर गड़ेने रहैए। देखियौ अहाँ पर कोनो शक्के नहि कऽ सकै छी। ताहि लऽ कऽ एहिठाम कहने छलहुँ हँ भेँट करै लए। ओ। हँ, जगह बदलि बदलि कऽ हम अहाँ प्रेम करब। ठीके छै। की कथी लए एते बजेलहुँ एहिठाम? बजैली अहाँ तऽ बुझिते छी, जँ अहाँ हमर सब तकलीफ बुझै छी तऽ काल्हि नहि कहने रही 10,000 रुपैआ? पाइ तऽ नहि भेल। देखियौ पैसा तऽ नहि भेल। केना होतै तब? ई कोनो बात भेलै? पाइ नहि भेल तऽ खाली हाथ किया चलि एलियै? दोसरे दिन भेटतियै ने। लाल अहाँके इहो विश्वास होइए आ कि हम अहाँ लए पाइ नहि आनब? से तऽ विश्वास नहि होइ छलै, लेकिन करऽ पड़ै छै आदमीके। अच्छा कोइ बुझलक नहि ने बात? ना, हमरा से एखन कोनो बहुत पता पति नहि हमरा पूछलकै। हिम्मत हुअके चाही ने हमरा से पूछल। अहाँ खाली खुश रहू बस, भऽ गेलै। अहाँ जब तक रहबै तब तक तऽ हम खुश छिते छियै। की की चाहै छी जे हम नहि रही? ओ हम की कहलियै सुनलियै पहिने? हाँ, आ ई अहाँ चूड़ी जब सब तक- अहाँके पुरान भऽ गेल हँ, रुपैआ देली है ने, ताहिमे से ई चूड़ी सब सबटा बदलि लेब। ठीक छै। हँ, आ एकटा गरामे जे छै सोना वाला कोनो चीज कीन लेब। हाँ, ओहि पर अहाँके नाम लिखवा लेब की? हँ, हमर नाम लिख देबै। घंटी। कहलहुँ कि हाँ, एकटा लव वाला गीत कहियौ ने। हम तुम इस जंगल में बंद है और कोई आ जाए। तखन क्या होगा? किछो नहीं होगा। कथी होगा? प्यार करने वाला एते डरेगा तब तो डरते रह यानी जाए। अहाँ एकदम से मन में ठानि लेने छियै? हाँ, आँय? देखियौ, का नाम छै कि चोर के सामने ताला किए, बेईमान के सामने केवाला। बस एकदम अहिना हमरा पर तऽ? विश्वास अहाँ बनेने रहू। अहाँ चोर छी, अहाँ के सामने कोनो ताला के महत्व नहीं रहता है। हमरा आ हम घर- बेईमान छी सुनू। तऽ हमरा सामने कोनो केवाला के बाते नहीं। हमरा घर के लोग सब कनि कनि शक करऽ लगलै, तऽ हमहूँ मनमे जे छै ने एकदम से अपना मनमे ताला मारि देने सुनू छी। ने। किछु हेतै। शक करैया ने तऽ ओकरो उपाय छै। की? काल खन हम अकाउंट नंबर नहीं लेब। हाँ। ठीक छै? हाँ। आ 4-5 लाख रुपैआ अहाँ ओहिमे ट्रांसफर कऽ देब हमरा वाला में, बुझली? तकरा बाद अहाँ देखै जियौ आगाँ आगाँ केना की होइ छै। तकरा बाद जतऽ हम बजायब ततऽ अहाँ भेटऽ आयब। कोइ कतऽ नहि रहत, सिर्फ अहाँ हम। बाप रे बाप, ई एतबा टाके काज अहाँ कऽ के देखियौ। 4-5 लाख रुपैआ अहाँ हमर अकाउंट पर ट्रांसफर करब। आ ओकरा बाद ऐसे देखियौ, जेना जेना कहब तेना तेना करियौ। काल्हि अहाँ अकाउंट नंबर नेने आयब। ठीक छै। एकदम हम ट्रांसफर कर फोनो पर लिखवा देब, जाइ छी तऽ। हँ, आ लोक जरै छै ने तऽ जरऽ दियौ, देखा चिन्हा जे आ तकरा बाद अहाँके हम जन्नत के सैर करायब। जिगर न जाने क्या है। फूल तुम्हें भेजा है खत में, फूल नहीं मेरा दिल है। प्रियतम मेरे। ए। काली ने काका तऽ अथी ओकरा से दिलरवा से बतिया ली हथिन की? हाँ, बतियेलियै या। कियाकि हाँ, दिक्कत छै ने, हमर आदमी एतऽ नहि रहै छै तऽ। आ पूजा करबहक तऽ फूल 5 किलो चाही, सएह ने? हाँ, कोनो बात हाँ। नहि। तऽ हम कहलियै डीलर साहब के, बाजार जाइ छै तऽ पाँच आब किलो तू फूल अपन चरित्र छुपावे के कोशिश नहीं कर। जा। सब अपना एक से देख लेलियो, बुझली ने? फूल तुम्हें भेजा हूँ खत में, भरि पाँचा के भेने छी। है कि हाँ? अपना घर वाला के भेजने छलै। हाँ, आइ घर वाला के भेजने छलै खत से इहे हमरा अथी कहै करै छलै छी। काका, हाँ? भेजै छियै, कोनो जवाब नहि की? दैया। अहाँ बुझि गेलियै जे एक तरफ जोन का, एक तरफ बुढ़बा, दुनू के फंसा के रखने छी। कथी? फंसा के की रखने छी? किछो नहि रखने छी फंसा के। तऽ प्यार तू हमरा से करै छी तऽ फेर बुढ़वा साथे की करै छी? अहाँ से तऽ करिते छी प्यार हम। है, ई की बजै छलै? कथी बजै छी? हमरा से प्यार करे है, ई हमर लवर है। है, ख्वाब देखै छै हैं? आ कि देखऽमे सुन्दर छै तऽ तोरा की होइ छौ? हैं, की होइ छौ रे? तऽ कथी तोहर लवर है? है, तऽ हमर नहि छै? ई हमर माल है। ए, हमर छै। हम ककरो माल नहि छियै। केकरो माल छी? हम ककरो माल नहि छियै दुनू में से। एना क्या बजै छी एते दिन? एते दिन की? हाँ, बाप रे, दिल छै तऽ ककरो पर चलि अतै? हाँ। अरे, तऽ फेर नहि वादा कहै केने छी। छलियै, कसम केने छलियै, प्यार अहाँ से करै छी। कथी के वादा, कथी के कसम? एक एक मुट्ठा रुपैआ यहाँ के दै छलियै। ए, एखनो रुपैआ देलियै हम। रुपैआ। एखनो रुपैआ देलियै हम। हाँ, नहि कहै छै, जकरा मुँह में मुँह में दाँत नहि छै, पेट में आंत नहि छै, सेहो हमरा जैसन से प्यार करऽ चललै। आ हम तऽ ठीक छी पाइ ने। पाइ हम अपन कीमती समय दै छलियै ने, ताहि दुआरे लै छलियै तोरा से। सुन ने, बुझले? हम हमरा तऽ माथ नीक छी पर ने। नहि लिखल छै कि हम बेवकूफ छी। ये हम तऽ बुझले? नीक छी ने, हम तऽ सुन्दर छी ने, हम तऽ नौजवान छी ने। हाँ, खूब नौजवान। हाँ, की तऽ हमरा से तऽ प्यार ए, हम अपना सैं से प्यार करब कि नहीं कहै छी? हम बच बचा के अगल बगल से खाते हैं, ढेरी लग नहीं जाते हैं। एहिके उ आदमी मतलब- छी हम, अगल बगल से खाइ छी आ ढेरी लग ना जाइ छी। एहिके मतलब हमरा सबके चुतिया बनबै छली तू? चुतिया की? अहाँ सब महा चुतिया छित्ते छी। ई केना सोच लेली कि हम अहाँ ए, दुनू से प्रेम तऽ करऽ जे लागब? हमरा दुनू संगे केला से कऽ ले। हाँ, नहि तऽ कोइ एहन आदमी भेट जेतौ ने कि सीधे गर्दन चापि जेतौ। कहि रहल छी। चापिए जेतौ। मिजाज चापिए रंगीन कऽ जेतौ। देबौ, मिजाज रंगीन कऽ देबौ। अखनी ने 498 में लगा देबौ ने तऽ चल जेबे हाथी के गाँव में, बुझले? आ तू हमरा पीछे ना मराए के कोशिश नहीं करिए, न तऽ जहिया चाहू ओहिया ठोठ में हाथ लगबू आ फेंक देबू। काका। हाँ भतीजा, हाँ भतीजा। लुटि गेलियै मौगी के चक्कर में। अरे, तू तो लुट गया, हम तो कहीं का नहीं रहा रे, हम तो बर्बाद हो गया। अखन तक 10 लाख रुपया हम खर्चा कर चुका है, 10 लाख। हमहूँ 4-5 लाख रुपया दऽ देलियै काका, जो गति खाया पिया कुछ नहीं भतीजा।